नमस्कार, अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में और हम छी ललित नारायण झा। जेनाकि हमसब जनैत छी जे पछिला किछु दिनसँ दरभंगा मिथिला मैथिली के जे छै से केंद्र में बनल छै। हालांकि दरभंगा सब दिनसँ मिथिला मैथिली के केंद्र रहलैए, मुदा एहि बीच में जे छै से हलचल जे छै से कने विशेष भऽ गेलैए। और हलचल के कारण ई छै जे एक तऽ आकाशवाणी दरभंगासँ जे मैथिली के एकटा कार्यक्रम भोर में प्रसारण ओकर होइ छलै तकरा प्रायः रोकि देल गेलै 4-5-7 दिनसँ। बहुत रास बातचीत भेलैए। एकटा तऽ ओ मुद्दा छै और दोसर जे छै से नवका राष्ट्रीय शिक्षा नीति जे छै तकर घोषणा होइ छै और ओहिपर की केना छै, मैथिली ओहिमे कतऽ छै, तऽ ई तमाम तरहक जे चीज छै एहि चीज पर आइ हमरा संगे बातचीत करबाक लेल डॉक्टर अशोक कुमार मेहता आइ हमरा संगे जुड़ता। डॉक्टर मेहता के विषय में ई कहि दी जे अशोक बाबू वर्तमान में जे छै से सिंडिकेट सदस्य छथि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय और ओकरा संग संग जे छै से दूरस्थ शिक्षा निदेशालय जे छै अर्थात ओकर जे छै से निदेशक पद पर छथि। सर जुड़ि गेला है। सर बहुत बहुत स्वागत, अभिनंदन करैत छी अपने के। बहुत साधुवाद, आभार और स्वागत अभिनंदन अहाँ के जी। मैथिली भाषी मिथिला के रहनिहार प्रवासी वासी सबके हमरा दिस से प्रणाम अभिनंदन। जी सर, जेना कहलियै दरभंगा अखन किछु हलचलायल छै मिथिला मैथिली के लऽ कऽ, ओहिमे जे कार्यक्रम के प्रसारण जे छै से रोकल गेलै, ओहिके बाद अपने बड़ा मुखरता से एहि चीज के उठेलहुँ, बैजू बाबू के कहलियनि, ओहिठाम से बातचीत आगाँ बढ़लै। तऽ एकरा की केना देखै छियै एकरा, एहि मुद्दा के जे एतेक दिन से एतेक साल से जे छै से ई कार्यक्रम होइ छलै आकाशवाणी दरभंगा से, एकरा रोकि देल गेलै, एहिके पाछाँ की कारण भऽ सकै छै? व्यवधान दऽ रहल अछि। अच्छा, व्यवधान भऽ रहल है। तऽ हम चाहब जे कनि एक बेर कनेक अपने नेटवर्क में आबि जाय। जी जी, हमर सवाल ई छल जे आकाशवाणी दरभंगा से जी जी आकाशवाणी दरभंगा से जे कार्यक्रम के रोकल गेलै ओकरा कोन हिसाब से देख रहल छी? कारण एहि मुद्दा के अपने बहुत गंभीरता से उठेलहुँ, ताहिके बाद जे छै से विभिन्न संस्था बैजू बाबू सब आगाँ आबि कऽ एहि पर काज केला है। एहि चीज के केना देख रहल छी अपने? देखियौ, आकाशवाणी दरभंगा और मैथिली हमरा लगैए जे हम दरभंगा एलहुँ 1996 में चाकरी के क्रम में, मुदा आकाशवाणी दरभंगा ताहिसँ पहिनो छल और सब केओ एकर श्रोता अछि, सुनै छथि। कालक्रमेण एहिमे मैथिली भाषा, किएक तऽ हमरा लगैए जे जिनका मोनमे ई बात आयल छल हेतनि जे आकाशवाणी दरभंगामे एकटा केन्द्र स्थापित हो रेडियोके खास कऽ कऽ, तऽ एहि बहन्ने चूँकि दरभंगामे ओ छै तऽ एहिठामके जे भाषा अइ मैथिली तकर प्रचार प्रसार हो, तकरा अधिकाधिक जगह भेटय आकाशवाणी दरभंगामे। से एहि रूपे कहै छी ललित जी जे देखियौ जतेक दक्षिण भारत के हमरा ओतेक नहि यऽ जानकारी, हम एम्हर नहि गेल छी, लेकिन पूर्वोत्तर के चाहे उड़ीसा होय, बंगाल होय, आसाम होय, त्रिपुरा होय, जतऽ जतऽ हमरा जेबाक अवसर भेटल है तऽ देखलहुँ सुनलहुँ जे ओहिठामके चाहे ओ आकाशवाणी केंद्र होय, दूरदर्शन केंद्र होय, ओ सरकारी से अधिकाधिक जे ओहिठामके स्थानीय भाषा छै तकरामे प्रसारण होइए, ओकर उद्घोषणा होइए। तऽ हमर जे पुरखा छलाह छथि या जे अग्रज पीढ़ी छथि या एहिसँ पहिने छलाह जे आबि नहि छथि, हुनकर सत्प्रयाससँ एहिठाम दरभंगामे आकाशवाणी केंद्रके स्थापना भेल। बड्ड लोकप्रिय केंद्र, खास कऽ के अपन क्षेत्र मिथिला गीत संगीतक क्षेत्र अइ तकर प्राथमिकताके संग दैत, और कालक्रमेण एकरामे निखार एलै, बढ़ोतरी एलै और विगत 13-14 1.5 दशक जोड़ि लिअ एकटा लोकप्रिय कार्यक्रम शुरू भेलै भोरके, नमस्कार मिथिला। बहुत सुन्दर कार्यक्रम आरम्भ भेल छल। आओर ओहि नमस्कार मिथिलामे जखन ई आरम्भ होइए, जनतब दऽ दी, ओना जनिते हैब, सब केओ जनै छथि जे राष्ट्रीय समाचार जे सतबजिया होइए से समाप्त भेला के बाद नमस्कार मिथिला के शुरुआत होइ छलै। आ ताहिमे एहि आसपास के ओ दरभंगा, मधुबनी, सीतामढ़ी, सहरसा, सुपौल, मधेपुरा, पूर्णिया, समस्तीपुर, बेगूसराय, जे एकटा हमरा सभक मिथिला के चौहद्दी के अंतर्गत अबैया, ताहि जिला के ताहि क्षेत्रक गतिविधि के समेटैत हालचाल नाम से विशुद्ध मैथिली में कार्यक्रम होइत छल। एम्हर की देख रहल छलहुँ जे किछु वर्षसँ आब ओ सायास वा अनायास बहन्ना तऽ ओ बनबै छै किछु ने किछु जे सरकारी व्यवस्था, स्थानीय समस्या, मुदा ओ एक बेर एहन भेल जे 15 दिन धरि जे छै बंद रहल नमस्कार मिथिला। हम ओहिठामके एकटा अधिकारीसँ पुछलियनि तऽ किछु किछु बहाना करय लगला। हम कहलियै एना नहि करियौ, जनमानस जँ ई बात बुझि जायत तऽ फेर अहाँ सबके लेल जे छै परेशानी हैत। तऽ फेर शुरू केलनि। जहियासँ ई कोरोनाके प्रभाव आयल है मोटा मोटी मार्च से, तऽ ओ नमस्कार मिथिला कार्यक्रमके जगह पर कोरोना जागरूकता कार्यक्रम चलबय लगला। सेहो कोनो बेजाय नहि, आवश्यक छै एखन जागरूकता कोरोना के, मुदा ई कोनो हमरा तुक नहि बैसै जे ओ की हिंदीए में हुए। भाई दरभंगा के कार्यक्रम है, दरभंगा के इर्द गिर्द जे श्रोता छै तिनकर कार्यक्रम है। कतेक एकटा उदाहरण हम दै छी जे 2008 में जे कुसहा टूटल ताहिमे आकाशवाणी दरभंगा के जनसंपर्क लेल जे अररिया से लोक मोबाइल द्वारा, टेलीफोन द्वारा जे छै, तऽ ओ संजोग से दूरसंचार विभाग के कारण मोबाइल टावर चलैत रहलै आ से आकाशवाणी दरभंगा के लाथ है ओकरा माध्यमे अपन भावना, अपन बात, अपन हित अपेक्षित लग समाज पहुंचाबैत रहला। से शुद्ध के मैथिली में ओ कार्यक्रम भेल। आ एहि बेर कोरोना में कहलक जे नहि, तकर बाद जे छै ठीक छै ओहो बर्दाश्त केलहुँ। ओहिमे जे हालचाल छलै से 11 तारीख के सुनलहुँ जे ओ हिंदी में एकटा उद्घोषिका पढ़ली। जी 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 तऽ हमरा लागल जे कहीं ई षड्यंत्र तऽ नहि भऽ रहल अछि। तकर बाद हम सम्पर्क केलियनि किछु व्यक्तिसँ और ई प्रसन्नताके बात अछि जे 12 तारीखसँ लगातार ओ नमस्कार मिथिला शुद्ध के जे छै के मैथिलीमे भऽ रहल उद्घोषणा, ओकर जे केओ रहै छथि कम्पेयर कहिए या चाहे ओ उद्घोषक उद्घोषिका, ओ मैथिलीमे कार्यक्रम करै छथि। तऽ आब आश्चर्य एहि बातके लगैए कि जे अधिकारी ई कहै छलाह जे हमरा लग व्यवस्था अइ, एक दिन हिंदी देब, एक दिन मैथिलीके देब, किएक तऽ सोशल डिस्टेंसिंगके हमरा अनुपालन करबाक अइ, मुदा आइ 5 दिनसँ तऽ हम 12, 13, 14, 15, 16, 17 छठम दिन छी, ई 6 दिनसँ लगातार हमसब सुनि रहल छी। मुदा ई अपन मानवीय भूल, अपन जे किछु गलती होइ सुधार कऽ रहल है। मुदा हमरा सभक एकटा ई अपेक्षा अइ समस्त रेडियो श्रोताके दृष्टिए, मिथिलावासीके दृष्टिए, मैथिली भाषा अनुरागीके दृष्टिए एकटा छोट छिन सिपाही कही मैथिलीके जे किछु कऽ पबै छी, चाहे ओ शिक्षणके तरफसँ होय कि लेखनके स्तरसँ होय, जे हमर कहबाक अइ जे आकाशवाणी दरभंगा विशुद्धतः, शुद्धतः नहि, विशुद्धतः मैथिलीके केन्द्र हुए। हमसब ओ दिन सुनऽ चाहै छी जे शुरू जे होइ छै के 5:55 पर, आ एखन कहिए जे यह आकाशवाणी दरभंगा है, से नहि, ई कहैत उद्घोषक जे ई आकाशवाणी दरभंगा केंद्र थिक और आजुक कार्यक्रम आब आरंभ है। ई जाधरि नहि हैत ताधरि हमसब जे छै विराम नहि लेब, विश्राम नहि लेब। हम भारत सरकार के जे सूचना प्रसारण मंत्रालय अहाँके माध्यमसँ सेहो ई मांग करै छी जे बिना देरी कने अहाँ ओकर व्यवस्था करू, रोजी रोटी लगतै एहिठाम लोकके, मैथिली भाषी लोकके। जी सर, बहुत सुंदर अपने कहलिए जे ई खास कऽ अगर मान लिअ कोरोने पर अगर चर्चा भेलै तऽ दरभंगा के चौहद्दी मिथिला के चौहद्दी छै, चाहे बेगूसराय होय, शिवहर होय, सीतामढ़ी होय, एम्हर अररिया, कटिहार, पूर्णिया, मधुबनी, जतऽ जाइ हमरा सब मैथिल भाषा भाषी छी, तऽ एहि पर तऽ बहुतायत कार्यक्रम जे छै से मैथिली के होना चाही छल। एक बात। दोसर बात ई छै जे ई दरभंगा केंद्र अगर एहि पर काज करितथि या जे केओ गोटा एहिमे छथि, तऽ हमरा लगैए जे भाषाई रूपसँ या ओकर जे टीआरपी होइ छै या रेडियो के जे दर्शक तक जे इनरीचमेंट छै, जे पहुँचै के एकटा जरिया छै, हमरा लगैए जे और नीक जकाँ जे छै से ओ पहुँच सकै छलै। कारण नेपाल दिस जँ हमरा सब जाइ तऽ बहुत रास कम्युनिटी रेडियो छै जे अपना सब ओहिठाम बहुत बेसी सुनल जाइ छै। 2014 में मिथिला मिरर और मिथिला राज्य निर्माण सेना के संग संग और किछु संस्था जे छै, हमसब प्रकाश जावड़ेकर जी से ओहि टाइम में ओहि समय में भेंट घाट केने रही। डीडी के लेल, आकाशवाणी के लेल बड़ा गर्मजोशी से हमरा सबके जे छै से प्रकाश जी स्वागत केलथि। ई कहलथि जे नहि, पहिल बेर अहाँ सब कोनो नीक मांग लऽ कऽ एलहुँ हेँ और ई बढ़िया मांग है, एहि मांग पर जे छै से हमसब काज कऽ सकै छी। ओहिसँ पूर्व जे छै से एनडीए के जखन पंडित अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री छलाह है, तखन रांटी में एखुनका जे IT मंत्री छथि रविशंकर प्रसाद जी एफएम के शिलान्यास केने रहथि, ओहो आधार में लटकि गेलै। संभवतः ई 1999 के आसपास के गप छै, 1999 के। ओहिके बाद जे छै से अगर हमरा सब एकटा आंदोलन शुरू करितहुँ तऽ ठीक छै, नया हमरा सबके आकाशवाणी मतलब नहि भेटत शुद्ध के मैथिली के, लेकिन दरभंगा केंद्र के तऽ मैथिली में परिवर्तित कयल जा सकैत अछि। नया दूरदर्शन केंद्र नहि भेटत तऽ पटना में हमरा सबके तऽ कम से कम 8 त्रिक 24 अगर भोजपुरियो के भाषा मानि लेल जाइ छै तऽ तैयो तऽ 24x7 में जैसे दिन के हिसाब से 8 घंटा मैथिली एग्जिस्ट करै छै। तऽ ई आंदोलन सर किया नहि जोर पकड़ि रहल छै? देखू, प्रश्न बहुत ही समकालीन और सही प्रश्न अछि जे आंदोलन किया नहि जोर पकड़ि रहल छै। देखू, जतबा हम बुझि पबै छी जे कोनो व्यवस्था ओ सत्ता सापेक्ष रहलैए शुरू से, जिनकर सत्ता तदनुकूल व्यवस्था। एम्हर जे केओ भेला है, ई थोड़ेक संतोष दैया जे वर्तमान सांसद दरभंगा के गोपाल जी ठाकुर एहि बात के बड़ा मतलब से त्वरित, यह आकाशवाणी वाला मुद्दा बड़ा त्वरित ढंग से ग्रहण केलनि आ ओ जतबा जनतब अइ जे ओ मंत्रालय धरि ई जानकारी के देलखिन, एहि मांग के प्रस्तुत केलखिन है। मुदा एहिसँ जो पाछू जाइ एहन बात नहि छै जे एहिठाम से सांसद विहीन नहि क्षेत्र रहल है अथवा जे केओ सांसद भेला है ओ मैथिल नहि छला वा मैथिली भाषी नहि रहे, सब केओ रहे। मुदा नहिए हैत तऽ हमरा की, हमर तऽ 5 साल पुरिए रहल है। ई जे भावना लऽ के चलला है पूर्व के जे भी जनप्रतिनिधि आ वर्तमान में जो चलि रहा है, किएक तऽ देखू हम की अहाँ एकटा सीमा छै। हम अखने अहाँ चर्चा केलहुँ आरंभ में जे हम एहि बात के 11 तारीख के सर्वप्रथम हम संज्ञान में लेलहुँ, आदरणीय बैजू बाबू के कहलियै ना, ओ क्रम आगू धरि बढ़लै। एखन सखी बहिनपा जे एकटा समूह छै मैथिलानी के, सेहो एहि बात के बड़ा गंभीरता से लैत आ भारत सरकार से मांग केलखिन जे ई हेबाक चाही। आब अहाँके प्रश्न जे आखिर ई आंदोलन किया नहि पकड़ेलकै, तऽ जखन मैथिली भाषाके संवैधानिक दर्जा भेटल आ तकर आंदोलन नहि भेल, ई तऽ बुझू जे हमसब मिथिलावासी आस्तिक बेसी छी, देवी देवता पर विश्वास करबै, कोनो जे हे भगवती पूर करिह तऽ हे भगवती पूर करिह, हे बाबा बैद्यनाथ ई हमर मनोरथ है, तऽ ललित जी शब्द ब्रह्म होइ छै। एक गलतियो बात के यदि 1000 बेर कहैत जइयो तऽ ओ सही भऽ जाइ छै। तऽ हमरा लगैए ओ जे शब्द ब्रह्म थिक, जे हमसब एकटा जनसामान्य लोक ओतय धरि दिल्ली धरि नहि पहुँच सकतियै, मुदा अहाँ सन सन लोक चाहे आनो व्यक्ति जे छथि दिल्लीमे अथवा एहि दिल्लीके लोक कहियो कभार चलि अयला तऽ हे भगवती पूर करिह तऽ श्रीमान कने देखबै, कने देखबै। आओर देखियौ आदरणीय अटल बिहारी वाजपेयी के काल्हि पुण्यतिथि छलनि जे ओ जे हमरा सबके संवैधानिक दर्जो भेटल भाषाके, और आदरणीय वाजपेयी जी के ई हमसब आभार प्रकट करै छी, हुनका हुनकर ऋण माथ पर बुझै छी। आ एहि संगे कोशियो महासेतु के जोड़िए ली तऽ ओ वएह भगवती वएह भोला बाबा कने कृपा करी ह, तो ओ कृपा भिक्षा पात्र भिक्षार्थी जकाँ छै लऽ के छै हमसब आन्दोलनक बदौलत नहि भेलै। थोड़ बहुत अहू लऽ के कहै छी जे बहुत बेसी नहि, हम जखन बीपीएससी से मैथिली के हटाओल गेल रहै तत्कालीन राज्य सरकार द्वारा, तऽ हम छात्र रही पटना विश्वविद्यालय के, तऽ थोड़ बहुत जे छात्र सबके एकटा होइ छै ने लौल, चलू कने प्रदर्शन करी, कने दीवार लेखन करी, कने जे छै के जनप्रतिनिधि से भेंट करी, तऽ ओ कने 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 जे छै वएह कने कने ओ भाषा के प्रति ममत्व के गप जे हेबाक चाही, अनुराग जे हेबाक चाही, जे पूर्वांचल के, पूर्वांचल के अर्थ कहै छी जे आसाम चलि जाउ, बंगाल चलि जाउ, या मणिपुरी नागालैंड एहि दिस चलि जाउ, ओहिठाम जे जनसामान्य के छै, कलकत्ता में बहुत दिन धरि कहल जाय जे ओ जनितो हिंदी, एहन बात नहि छै कतहु को लोक नहि जानै छै, हम अहाँ हिंदी में बैठतियै तऽ ओ सब कहते बुझबे पारबो ना। हाँ, दूटा चीज छलै जे बुझते पारबो ना, या फिर हम या तऽ अन्य मतलब या तऽ अहाँ बंगाली छी या फिर हिंदुस्तानी छी। ई हमरा सबके चूँकि हाँ हमर मानि लिअ सब बहुत रास लालन पालन सबटा ओतहिए भेल है, तऽ ई हमरा सबके सुनै के भेटै छल, खास कऽ बंगाली में ओ बंगाली जे जे माइग्रेट भऽ कऽ ढाका से आयल छै, आ बहुसंख्यक जे छै से ओ सब भऽ गेला है, तऽ ओ हमरा सबके कहै छलै कोथाय जाचू तुमी देशे जाचू, मतलब इधर अहाँ जे छै से बंगाली छी और अहाँ हिंदुस्तानी छी, कोथाय जाचू बाड़ी, मतलब अहाँ देश जा रहल छी, अहाँ हिंदुस्तानी छी, अगर अहाँ बंगाली नहि छी तऽ अहाँ हिंदुस्तानी छी। तऽ एहि तरहक। आ दोसर बात हमरा लगैया सर जे भाषा के प्रति जे छै से भाषा के प्रति अनुराग से बेसी जे छै से कट्टरता हेबाक चाही। ओ एहि दुआरे जे दक्षिण भारत में जखन हमरा सब जाइ छियै तऽ ओहिठाम देखै छियै जे ओ सब अपना भाषा के लऽ कऽ, या बंगाल के हम बात कहि रहल छी, तऽ अहीं संगे एकटा बातचीत में अहीं के बात के उपमा जे छै से हम अहीं के स्मरण कराबऽ चाहै छी। हमरा सबके मिथिला यूनिवर्सिटी में अहीं कहने रही जे जखन अहाँ छात्र रही, अहाँ ओहिठाम से आयल रही यूनिवर्सिटी में, अहाँ हिंदी में कहने रहियनि तऽ अहाँके केओ गोटा कहलनि जे नहि एहिठाम मैथिली में कहियौ तऽ तुरंत अहाँके काज भऽ जायत, ओ चीज भऽ गेल रहै। तऽ 35 साल पहिले या 36 साल पहिले एहन तरहक जे 3 दशक पहिले जे मतलब जे अनुराग छलैया जे हिंदी में बाजब तऽ नहि हैत, मैथिली में बजलहुँ तऽ तुरंते काज भऽ गेलै, ओहिमे जे छै से हरास तऽ देखबा मे एबे केलैया। जी अहाँ ओकर साक्षी छी, अहीं के गप जे छै से हम अहीं के एकर पाछाँ जी हाँ हाँ जी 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 ओ एकर पाछाँ ललित जी हमरा ई लगैया जी जे हमसब मैथिल तऽ कहै छियै जी, लेकिन एहिठाम के लोक जेना बंगाली के अर्थ भेल जे बंगाल में रहनिहार सब बंगाली, सब बंगाली, से मिथिला में रहनिहार सब मैथिल, तऽ जतेक व्यक्ति छथि ओकरा अहाँ वर्ण या जाति के काटि के नहि चलि सकै छी, संभवे नहि छै। समाज में स्थापित भऽ गेलै ओ संभवे नहि छै। ई भऽ सकैए हमरा एकटा दोसर विषयांतर बात भऽ जायत, लेकिन अधे वाक्य ओकर जोड़ै छी जे आदरणीय स्वर्गीय चंद्रशेखर जे प्रधानमंत्री रहथि, हुनकर एकटा आर्यावर्त अखबार निकलैत रहै, तऽ तहिया पढ़ने रही जे कोनो चमत्कार हैत जे भारत में भ्रष्टाचार समाप्त हैत। समाप्त, बिल्कुल। आदरणीय चंद्रशेखर जी के ई लिखल रहे ना, ओकर हेडिंगे या रहे। हम ओहि बात के उधार लेत अपना ओहिठाम कहै छी जे ई जे कहि रहल छी जे जाति समाज समाप्त भऽ जेतै, ओ कहियो नहि हेतै, आब चमत्कार होय तऽ अलग बात छै। तऽ मैथिल शब्द हमसब मंच पर, सार्वजनिक स्थल पर एकर बहुत व्यापक अर्थ में प्रयोग करै छी, लेकिन जखन आवश्यकता पड़ैया तऽ ओहिके संगे जे छै या तऽ प्रत्यय जोड़ि लै छी या मैथिल के जे छै विशेषण बना लै छी। बहुत सुंदर। तऽ ई जे धारणा रहलै अपन समाज में, ई धारणा से जे छै कि एकटा एहि शब्द के जे व्याप्ति हेबाक चाही, जे व्यापकता हेबाक चाही, से नहि भऽ सकलै। और तकरे परिणति भेलै जे क्रमशः जतेक प्रचार प्रसार। हँ, ओतऽ अहाँ चलि जाउ, सकरीके मुसलमानसँ गप करू तऽ ओ जे मैथिली बजता तऽ भऽ सकै जे दरभंगाके दक्षिण भागके केओ जे अपनाके कहैए जे हम मैथिल छी, हमरा मैथिली भाषा पर अधिकार अइ, ताहिमे अहाँके अंतर बुझायत। निश्चित रूप। किया भाई, ई किया भेल? जी, आब ई भावना। अच्छा, क्रमशः जी जी जी, पूरा कर लिअ, पूरा कर लिअ अपने। हँ, एहि भावना से जाधरि हमसब मुक्त नहि हैब, सब केओ के जे कहै छथि जे हम मैथिल नहि छी, तिनको बुझऽ पड़तनि जे अहाँ मैथिल छी। ठीक वहिना जेना बंगाल में जन्म लेनिहार कोनो जाति, कोनो वर्ग, कोनो वर्गक लोक होयत, ओ बंगाली, से भावना दुनू तरफ से जे व्यक्ति मैथिल शब्द के उपयोग विशेषण या उपसर्ग लेल करै छथि, तिनको से निवेदन करबनि जे ओ मैथिल मैथिल रह दियौ, ओहि संगे आर शब्द नहि जोड़ियौ। आ जे व्यक्ति अपना के मैथिल कहऽ में संकोच करै छथि, तिनको से आग्रह जे ओ अपना के मैथिल बुझैत, एहि अस्मिता के जिया के रखबाक छै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। हमरा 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 याद अबैया जे हमर एकटा मित्र बंगाल में जे छै कोलकाता में रहमान छल, और ओ रहमान बंगाली छलैया, ओ रहमान मुसलमान नहि रहे। तऽ बहुत सुंदर जे छै से अपने बात कहलियै। एकदम यह बात, यह बात चाहिए हमरा। जी जी, तऽ आब जे छै से कनेक हमरा सब शिक्षा दिस आबी। चूँकि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में अपने सिंडिकेट सदस्य के रूप में सेहो जे छै से अपने चुनि कऽ एलहुँ हेँ, तकरो लेल बहुत बहुत साधुवाद। ओहिके बाद जे छै से दूरस्थ शिक्षा निदेशालय में अपने जी, बहुत बहुत आभार। निदेशक के पद पर स्थापित भेलहुँ, पदस्थापित भेलहुँ। हमरा सभक लेल निश्चित रूपसँ गौरवक एकटा विषय। बहुत गोटा अहाँके सँ पहिलेहो बहुत गोटा छलखिन हेँ, अहाँके बादो बहुत गोटा हेथिन, लेकिन हर्षक बात ई अइ जे डॉक्टर अशोक कुमार मेहता मंचसँ जुड़ल लोक छथि, साहित्यसँ जुड़ल लोक छथि और खाँटी मैथिल छथि। एहि तमाम चीज के बाद जे छै से मैथिली के प्रति मैथिलक अनुराग जे छै से किया नहि आबि रहल छै? हम एकेडमिक के बात कऽ रहल छी। बेर बेर ई चीज सुनबा मे आबि रहल छै जे यूपीएससी मे अगर केओ गोटा बैस रहल छथि, बाहरी बहुत कम गोटा बैसै छथि, अपनो बहुत कमे गोटा बैसै छी, बीपीएससी मे किछु गोटा बैसै छथि, तऽ एक तऽ किछु गोटा जे छै से दुस्साहस कऽ रहल छथि जे हम बैसब। ओहिमे सुनबा मे अबै छै जे मार्किंग कम भऽ जाइ छै। तकरा बाद जे छै से एहनो तरहक बात अबै छै जे प्रश्न पत्र एहि तरहें देल जाइ छै जे जे आउट ऑफ सिलेबस भऽ जाइ छै। तऽ एहन एहन तरहक चीज किया निकलि कऽ अबै छै? एक पक्ष तऽ ई आओर दोसर पक्ष ई जे जँ अहाँके भाषा कमाउ अइ, जँ अहाँ जे छै से ओकरा बेच सकै छी, कारण व्यवसायी बनऽ पड़तै। आब अयाची वाला समय चलि गेलै, आब अहाँके टी रामल्लू बनऽ पड़तै। जँ टी रामल्लू नहि बनबै, जँ अहाँ जे छै से तेलंगाना सन आन्दोलन नहि करबै, तऽ मैथिलीके चारा नहि छै। तऽ मैथिल जे छै से मैथिलीके दिस किया नहि आबि रहल छै? आओर जे केओ गोटा आबि रहल छथि, हुनका मोनमे एना किया लागि रहल छै जे हम कोनो दोसर विषय रखितहुँ तऽ भऽ सकै छै एहिसँ बेसी हमरा मार्किंग भऽ जैतै? आ एहि सन्दर्भमे एकटा हम स्पष्ट मान्यता रखै छी और अहाँके माध्यमसँ बहुत नीक प्रश्न केलहुँ हेँ। और एकटा ई सार्वजनिक प्लेटफॉर्म छियै आ जते गोटे एहिसँ जुड़ल हेता, जुड़ता, हुनका हम अपन अनुभवके गप कहै छी। ओ अपना सबके ओहिठाम लोकोक्ति छै, किछु लोहा किछु लोहारक दोष सेहो। बिल्कुल। हँ जी, तऽ लोहार तत्काल हम मानै छी परीक्षकके आ लोहा मानै छी परीक्षार्थीके। परीक्षार्थी, बहुत सुंदर। मैथिली में जे लोक सेवा आयोग के परीक्षा में केओ व्यक्ति मैथिली राखि के परीक्षा दऽ रहला है, तऽ हमर अपन मानब अइ जे ओहि व्यक्तिके ई कखनो नहि मनमे राखक चाही जे हमरा लेल फिजिक्स बेसी नीक रहिते या अछि, जे फिजिक्ससँ दऽ रहलै ओकरा जे छै बेसी भेट जेतै आ हम मैथिलीसँ दऽ रहल छी तऽ हमरा कम भेटतै। एकटा उदाहरण अहाँके दै छी। एखन बिहारके अपर मुख्य सचिव छथि अमीर सुहानी, प्रायः 92 कि 93 के ओ टॉपर छथि यूपीएससी के और हिंदी माध्यमसँ ओ परीक्षा देने रहथि। आइ कल्पना करियौ एकटा ओहि बातके कि लोक तऽ कहै छै जे भाय अंग्रेजी यूपीएससी माने अंग्रेजी विषयो छै, लेकिन ओ हिंदी माध्यमसँ टॉप केला। मैथिली के संदर्भ में ई छै, लोहा के दोख पहिने कहि दै छी तब लोहार पर अबै छी। जे हमरा हमरा दृष्टिए अधिकांश परीक्षार्थी मैथिलीए छियै, ई भावना से तैयारी करै छथि। हुनका कंपटीशन के भावना राखऽ पड़तनि, प्रतिस्पर्धा राखऽ पड़तै हिन्दीसँ, इतिहाससँ, गणितसँ, अंग्रेजीसँ अथवा आन चीजसँ। ई बुझऽ पड़तै जे ओहि भाषा ओहि विषयके विद्यार्थी जाहि स्तरके, हम अपन स्तरके ओतय लऽ जाय। बहुत आओर सुन्दर। ताहि लेल जे करऽ पड़ै, जेना करऽ पड़ै, अहाँ किनको से सहयोग लऽ सकै छी। विटामिन बी जे छै शरीरमे ताकत तखने देतै जखन शरीरके अन्न देबै, पानि देबै, दूध देबै तखन, आ ओ अपने देबै, दबाइ ने बाजारसँ अनबै। तऽ विद्यार्थी जे छथि, जे परीक्षामे बैसै छथि, हमरा अनुमान हम करै छी जे भाषाके स्तर पर ओ जते चाही परिपक्वता से नहि आनि पबै छथि। से ओ नहि आनि पबै कोनो छथि। हँ, रेडीमेड कोनो सामग्री कतहुसँ उपलब्ध करै छथि, कोशिश करै छथि जे ओकरा रटि ली। यौ, केओ मैथिले नहि देतै नम्बर। बिल्कुल, बहुत हमर ई सुन्दर। कहैके यऽ, हम कतेक ठाम बाजल छी जे मानि लिअ ब्रह्माक साप कथा हरिमोहन झा के छियनि। अहाँके कथा ब्रह्माक साप कथा पर लिखबाक अछि और हरिमोहन झा के रचनाकारक बदला राजमोहन झा लिख दियौ, मुदा ब्रह्मा सही लिखबै ने यौ, साप सही लिखबै ने। निश्चित निश्चित। मैथिली के अधिकांश, मैथिली राखि के अधिकांश परीक्षार्थी एते पछड़ै छथि। बहुत बढ़िया। भाषागत जे शुद्धता हेबाक चाही आ तकर बाद भाषागत शुद्धता पहिने आबे आ तब तथ्यगत हेबाक चाही। हम काल्हिओ एकटा विद्यार्थी हमरा से पुछलनि, ओ एकटा पठा देलनि तऽ कने देख लेबै। हम कहलियै, यौ, अहाँके ई बात हम 3 मास पहिने कहने रही। ओ अहिना जहिया हुनका असौकर्य होइ छनि, असुविधा होइ छै, तऽ व्हाट्सएप या ना गप कऽ लै छथि। तऽ भाषा जे केओ परीक्षार्थी छथि, हुनकासँ हम अहाँके माध्यमसँ आग्रह करबनि जे अहाँ पहिने मैथिली म ऐकार थ हर्षई आ ल दीर्घ ल ई दीर्घी। ई जा धरि नहि सोझ करबै ता धरि अहाँ अनेरो जे छै परीक्षकके कहबनि आ प्रश्नके कहबै, यौ महाराज, अहाँ यूपीएससी देबऽ लेल जा रहल छी, कहियो अहाँ एकटा जिलाके मालिक हैब, अहाँ बीपीएससी देबऽ लेल जा रहल छी, कतहु के अहाँ एसडीओ हैब, कहियो भऽ कऽ अहाँके जिलाधिकारी हैब, आ तहन अहाँ प्रश्न करबै जे आउट ऑफ सिलेबस छै। किन्नौ नहि। हम ई बात जे केओ व्यक्ति बाजै छथि, हम अहाँके माध्यमसँ हुनकर एहि दावाके खारिज करै छी आ हुनकासँ करबद्ध प्रार्थना करै छी जे ई भावना अहाँ बदलू अपना आपमे। बहुत आउ बहुत आब सुन्दर बात, बहुत लोहार बढ़िया। पर। आउ लोहार पर, परीक्षक। हमरे अहाँ सनल लोक केओ परीक्षक छथिन? निश्चित। नहि। बिल्कुल। तेँ बहुत बेसी एकरा यदि चारि भागमे बाँटि देबै एहि प्रक्रियाके, मैथिली विषय राखि कऽ हम संघ लोक सेवा आयोगके परीक्षा दऽ रहल छी, तऽ हमरा अपन बुझबै जे चारि भागमे देखियौ, एक हिस्स परीक्षार्थी भेल जे ओकर अपन स्तर, बौद्धिक स्तर। दोसर हिस्समे दऽ दियौ सामग्री जे ओ एकत्रित कऽ रहल छै टेक्स्ट बुक से। तेसर हिस्सामे दऽ दियौ जे विटामिन बी वाला गप कहलहुँ हम, ओहि सामग्रीके रेडीमेड सामग्री कतहुसँ हम जे उपलब्ध करा रहल छी, जे स्रोत होइ, बहुत गोटे ई व्यवस्था दऽ रहल छथिन। आ चारिम गेलै परीक्षक, चारिम हिस्सामे। तऽ तीन टाके जँ हम दुरुस्त कऽ लेबै, बहुमत लोकतंत्रमे जीबै छी, चारिम निश्चित रूपसँ सही भऽ जेतै। ओतय दोख देबासँ पहिने एहि तीन टा जे अहाँ हाथमे अछि, जे हम कऽ सकै छी, से दुरुस्त कऽ लिअ। परीक्षक एहिठामके मैथिलीए पढ़निहार छथिन, तिनका एते नहि दियौ। आइसँ पहिने जे बीपीएससी मे जे या लोक राखि कऽ एखन बहुत रास डिप्टी कलेक्टर सब छथि, बहुत अवकाशो ग्रहण केलनि कि ओहि समयमे जे छै कि दोसर आ सिलेबस लगभग एके रंग छै, विषय वस्तु। एके रंग छै, एके रंग तेँ छै, एके रंग अहाँके छै। प्रश्नके, हँ, एके रंग, बहुत परिवर्तन नहि भेलैए, मुदा परीक्षार्थीमे परिवर्तन भऽ गेलै, पढ़निहारमे परिवर्तन भऽ गेलै। दुःख होइए जे एखन जे ग्रेजुएट छथि, पोस्ट ग्रेजुएट छथि मैथिली के, यूजीसी में नेट जे आर एफ छथि। भगवती कने हमरो पूर करबै मनोकामना, तही से पूर भऽ रहल छथि ओ। बिल्कुल, बहुत आन सुंदर। विषय के जी जी। हमरा एकटा एकटा प्रश्न जे छै से अहीँके प्रश्नमे सँ हमरा प्रश्न निकलल है। हालांकि ओ प्रश्न अहाँसँ पूछबाक चाही, ओकर जवाब अपने देब या नहि देब से हमरा नहि बुझल अइ। प्रश्न पूछनाइए कतेक जे छै से उचित सेहो हमरा नहि बुझल अइ, कारण एहि दुआरे जे नेट जे आर एफ के बात भेलैए और बहुत रास लोक, जेना हमरे काल्हिखनी जे छै से एकटा मित्रसँ, हुनका हम कहने रहियनि जे अशोक बाबूसँ रातिमे हमरा सरसँ बात हैत, ताहिके बाद अहाँके हम अहाँके कहब जे अगिला हमर की केना दरभंगाके आगमन हमर कहिया हैत। तऽ हमरा ओ पुछलथि जे अगर हम मैथिलीसँ एम ए करैत छी, अहाँ तऽ कऽ रहल छी ललित जी, अगर हम करैत छी तऽ हमरा बेनिफिट की भेटत? ई एकटा जे छै से जे आन विषय के जे विद्यार्थी छथि तहिना जे छै से हुनको मोन मे एहन तरहक बात एलनि जे हम अगर मैथिली से करै छी तऽ हमरा आगाँ की बेनिफिट भेटत। दोसर दिस राजभवन से एकटा फरमान निकलै छै जे पीएचडी के जे छै से 30 अंक और नेट के 5 अंक, जेआरएफ के 7 अंक, जे कि हमरा लगैया जे नेट और जेआरएफ के जे सिलेबस छै, जाहि तरहक परीक्षा होइ छै, ओहिमे जँ मानि लिअ ललित झा जे आर एफ नहि केलकै, एतेक दिनसँ मैथिलीमे लागल छै, अपना आपके खपा देलकै 10 साल, तऽ की ओ असिस्टेंट प्रोफेसर गेस्ट टीचरो के रूपमे जे छै से अपना आपके नहि देख सकै छै? एतेक काज केलाके बाद बहुत बढ़िआँ विद्यार्थी नहि भेलाके बाद ठीक ठाक विद्यार्थी तऽ भऽ सकैए। समकालमे जे केओ गोटा मैथिली पढ़ै छथि ताहिमे बहुत बेसी गूढ़ मतलब डूबि कऽ नहि पढ़लकै, लेकिन किछु तऽ पढ़लकै या, एतेक तऽ डिजर्व करै छै ओ जे कतहु गेस्ट टीचर जेतै। लेकिन वर्तमान ई ई ई बात जे छै से सिर्फ आओर सिर्फ मैथिलीके लऽ कऽ, हिन्दीके जे केओ गोटा छथि ओ भारतमे कतहु जे छै से अथी कऽ सकै छथि, फिजिक्स वाला कतहु कऽ सकै छथि, लेकिन मैथिली वाला कतऽ जेतै? ओ तऽ मिथिले यूनिवर्सिटीमे रहतै, भऽ सकै छै पटना तक चलि जाय, बिहार यूनिवर्सिटी चलि जाय। ओकरा लेल सर केना देखै छियै, ओकर भविष्य केहन छै ई नवका जे फरमान एलैया? नवका फरमान में तऽ माननीय मुख्यमंत्री जी संज्ञान में लेलनि एहि बात के आ ओ आश्वस्त केलखिन हेँ बिहार के प्रतिभा के जे हम एहिमे संशोधन करब और एहन उपाय लगायब जे बिहारक जे हमर नौजवान छथि, युवक युवती छथि, जे डिग्री होल्डर छथि, तिनका बेसी से बेसी अवसर भेटनि, चयन होइन। तऽ तैँ एहि बिन्दु पर अखन विस्तृत गप करऽ के स्थितिमे केओ नहि छी। आइए एक गोटे आओर प्रश्न केलनि रहए, दोसर प्रश्न अहाँ कऽ रहल छी, ओहि सन्दर्भमे केओ नहि आधिकारिक तौर पर कहि सकैए। हमसब आशा करब जे विवेकशील मुख्यमंत्री छथि, जरूर अन्यान्यो कारण छै जे पब्लिकली कहल नहि जा सकैए, निश्चित हँ, जे जे ओ बिहारके प्रतिभाके, बिहारके स्तरके। आ हमरा मोन पड़ै छै ताहिसँ पूर्वके कुलपति जे अहाँ गप कहलहुँ जे जहिया हम परीक्षा नियंत्रक रही तऽ गपशप हुए तऽ हमरा ओ कहल करथिन जे मेहता जी प्रश्न जे सेट करायब तऽ सेटरके कने कहि देबै जे मिथिला यूनिवर्सिटी जे एकटा ग्रामीण परिवेशके यूनिवर्सिटी अइ, एहिठाम बच्चाके ओतेक संसाधन उपलब्ध नहि छै, तेँ एहन प्रश्न नहि भऽ जाय ओ बी एच यू आ जे एन यू स्तरसँ कि ओकरा लेल असुविधा होइ। बहुत दूरके गप ओ कहलनि जखन ओ बी एच यू के ओ शिक्षक छथि। आ दोसर कहथिन जे जतऽ कॉपी जाँचै लए पठेबै ओतौ इएह ध्यान राखब जी जे कतऽ के विद्यार्थी के कॉपी जा रहल है। बहुत सब छै ने, देश काल पात्र पर निर्भर करै छै। तऽ हमरा लगैए जे मुख्यमंत्री के एहि बात के चेतना होइन, हुनकर जे जे ऑफिसर छथि जे कोनो ने कोनो एकटा कमिटी बनेबे करथिन एहि सुधार लेल। भऽ सकैए जे तत्काल जे जँ मुख्यमंत्री एहि बातके स्टेप लेलखिन हेँ तऽ कोनो भी वरिष्ठतम जे पद पर छथि ओ शब्द शब्द पढ़थिन से तऽ नहि होइ छै। हुनका तऽ मानि लिअ नीचाँके अधिकारी रिपोर्ट केने हेथिन जे ई एना भऽ रहल है। की हमसब कल्पना करी जे आइ जे नव शिक्षा नीति एते 500 पेज के एलैया ओ 500 पेज हमर मानव संसाधन मंत्री की माननीय प्रधानमंत्री पढ़ने हेता? संभव नहि छै। हमहूँ सब अखन मानि लिअ जे दायित्व मे छी तऽ पूरा चीज तऽ नहि, जे नीचा से फाइल बढ़ि के अबै छै ओकर निष्पादन होइ छै। लेकिन संज्ञान में एलनि और त्वरित मतलब से लेलखिन एक्शन। तैं आशा करी जे बिहार के बच्चा के अवसर भेटतै एहि आबऽ वाला समय में असिस्टेंट प्रोफेसर के नियुक्ति में। और दोसर प्रश्न, दोसर प्रश्न के दोसर भाग है जे मैथिली के की भविष्य, जो M A J R F P H D करै छी, भविष्य तऽ हमरा सोझा में छथि जे मैथिली जीबै छथि, मैथिली ओढ़ै छथि, परिचय के मोहताज नहीं है। भविष्य मैथिली के एहि रूपे छै जे जँ अहाँ लग एकटा तऽ एकटा छोट सन उदाहरण दै छी, किएक तऽ एकटा डिग्री सेहो जरूरी होइ छै, चाहे ओ मैथिली से लिअ डिग्री कि फारसी से लिअ कि अंग्रेजी से लिअ कि फिजिक्स से लिअ। हम परीक्षा नियंत्रक रही तऽ एकटा लगभग 70-72 वर्षक व्यक्ति अयला, तऽ बड़ा मतलब सम्मानित व्यक्ति छलाह। ओ अयला जे कंट्रोलर साहब से हम जे छै गे एहिठाम से 65 के आसपास में पास केने रही और हमरा आरके तहिया जरूरी नहीं रहे, नौकरी लागि गेल, रिटायर कऽ गेलहुँ। से परसू हमर पोता जे छै ओ 5वीं की 4थी परीक्षा पब्लिक स्कूल से पास केलक, ओकरा सर्टिफिकेट भेटलै एनुअल परीक्षा के बाद। तऽ हमरा कहलक दादाजी अहूँ पढ़ल छी तऽ अहाँके सर्टिफिकेट कहाँ अइ? तऽ हमरा एकटा कचोट देलक जे हमर सर्टिफिकेट ठीके अखन तऽ विश्वविद्यालयेमे अइ। जी हम भावुक भऽ गेलहुँ हुनकर एहि प्रस्तावसँ। और ओकरा कहै छै ने जे सुपर डोज। हम अपन कर्मी के बजौलियनि, हम कहलियनि हिनका कते देर बैसेबनि जे हिनका भेट जानि सर्टिफिकेट। तऽ कहलखिन सर जी बहुत पुरान छै। तऽ हम कहलियै चलू हमहूँ ताकि दै छी। ई बात जे कहलियनि तऽ कहलखिन नहि सर हम तकै छी। तब दोसर एकटा व्यक्तिके बजेलियनि ओहि सर्टिफिकेट सेक्शनके आ हुनका जे एकटा नॉर्मल फीती होइ छै ऑफिशियल प्रक्रिया पूरा कऽ के दऽ देलियै। ई उदाहरण एहि लऽ के कहलहुँ जे जे व्यक्ति अहाँके मित्र कहि रहल छै हम एम ए करब तऽ की हैत, यौ अहाँके बाल बच्चा के जे बायोडाटा बनतै ओहिमे माता के योग्यता, पिता के योग्यता, तऽ पिता के योग्यता में तऽ रहतै ने जे एम ए पास छथि। निश्चित। ई एकटा ई मनोवैज्ञानिक कहलहुँ। दोसर गप, कोनो जरूरी नहि छै जे अहाँ एम ए पास केलहुँ मैथिली से तऽ अहाँ प्रोफेसरे बनब। प्रोफेसरे बनब किया बनब? प्रोफेसरे किया बनब? एकर तऽ सीमित छै दायरा, बहुत सीमित छै। लेकिन अहाँ ओहि डिग्री से दोसर चीज बनि सकै छी, जतऽ केवल अहाँके पोस्ट ग्रेजुएट के डिग्री चाही, ओहिमे नहि लिखल रहै छै जे अहाँ मैथिली से छी कि मैथ से छी। बिल्कुल बिल्कुल कोनो से छी, अहाँ पोस्ट ग्रेजुएट डिग्री के यदि अहाँ वैल्यू चाही तऽ ओ देत। रहलै गप अहूमे तऽ आत्मविश्वास बना कऽ राखू, निश्चित जिज्ञासा बना कऽ राखू, और यदि योग्यता अहाँके अछि तऽ भलिहें सूर्य के ऊपर कतबू बादल आबि जाओ, कारी से कारी मेघ पसरि जाओ, क्षणिक अन्हार हेतै मुदा सूर्य अपन प्रखरता प्रकट करबे करतै। तैं वेहन व्यक्तिके हम अहाँके माध्यमसँ आश्वस्त करऽ चाहै छियनि, यदि सरस्वती के कृपा, अहाँके मेहनत, लगन, प्रतिभा रहत तऽ अहाँ कतौ, चाहे वो असिस्टेंट प्रोफेसर के रूप में होय या अन्यान्य रूप में होय, अहाँके मोजर हैत। अहाँके जे छै के ई डिग्री, एम ए पास डिग्री निश्चित रूप से फलित हैत। निराशा के बादल, निराशा के मेघ, निराशा के मनोभाव मन में किन्नू नहीं आनू। से जब आनबै तऽ फिजिक्सो पढ़ि के बहुत अहाँके मित्र, हमर मित्र सड़क पर घूमै छथि, मैथिलियो पढ़ि के घूमि रहल छथि। तैं लऽ के ई ई ई आबऽवला समयमे बदलतै, परिवेश बदलि रहलैए। नव शिक्षा नीतिके अहाँ चर्चा केलहुँ, लगले कहि दी ओहिमे मैथिलीके महत्व एतै नहि एतै से बात नहि छै। एखनो कोनो चीजके सी टी के छै, सी टेट के निकललैए परीक्षा हेतै, ओहिमे मैथिलीके ई चीजके बहाली हेतै जतेक क्षमता छै। मानि लिअ हमरा ओहिठाम जे छै विद्यार्थीके हम पढ़ेबे नहि करबै तऽ कतऽसँ जे छै गुरुजी बहाल हेतै? ई बात छै सर। हँ, निश्चित रूपसँ ई छै कि भविष्य छै उज्जवल मैथिली लेल, एतबा हमरा भरोस अछि। बहुत सुन्दर जगह पर आबि कऽ जे छै से हमरा सब एहि बातचीत के विराम देबै जे सूर्य पर कतबो ग्रहण लागि जाय, कतबो मेघ जमि जाय, किछु काल के लेल, किछु समय के लेल अंधकार छटबे करतै। और हमरा हिसाबसँ हम एकेटा चीज कहै छियै जे जो जो पूर्णिमा 15 दिन का, तऽ अमावस्या सेहो 15 दिन के होइ छै। कनेक निश्चित रूप से, निश्चित रूप भयाउन भयाउन जरूर लगै छै, मुदा दुनू जे छै से अगर खुशी के पल जे छै से 15 दिन का, तऽ अन्हार सेहो 15 दिन के होइ छै, 16वां दिन नहि होइ छै। और बहुत बहुत नीक लागल सर, जे हिसाबसँ अपने मतलब पूरा खरियारि कऽ जे छै से एते गप के अपने रखलहुँ, बहुत सुन्दरसँ जे छै से एक एकटा शब्द पर एक एकटा प्रश्न के अपने जवाब देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके, बहुत बहुत। चलू, बहुत पुनः पुनः अहाँके आभार, प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद सर। तऽ ई छला है डॉक्टर अशोक कुमार मेहता। निश्चित रूपसँ हमरा सभक लेल गौरवक क्षण जखन हिनका सिंडिकेट सदस्य के रूप में देखै छियनि, या फिर दूरस्थ शिक्षा जे छै ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय तकर निदेशक के रूप में देखै छियनि। निश्चित रूपसँ चाहे मंच पर देखैत होइयनि या एकटा प्रखर मिथिला मैथिली के सेनानी के रूप में हिनका देखैत रहियनि, हमरा सबके गर्व होइत अछि। और निश्चित रूपसँ हिनकर जे एक एकटा गप छै, चाहे जे प्रश्न के जवाब ई नहियो दऽ सकै छलथि, तकरो बहुत सुन्दरसँ जे छै से आगाँ आबि कऽ जे छै से ओहि प्रश्न पर जवाब देलनि। निराशा वाला गप जीवन में नहीं हेबाक चाही, कारण जे छै से निराश भऽ कऽ ककरो किछु नहि भेलैया, और उत्साही व्यक्ति जे छै से सदैव जीवन में अपन शीर्षतम ऊंचाई के छुबै छथि। और हमरा सभक मोन में कतौ ने कतौ सेहो एहने तरहक जे छै से मनोवृत्त रहबाक चाही। आजुक अंक में एतबे, अगिला अंक में फेर कोनो एहने विभूति, एहने कोनो जानल मानल चेहरा, एहने कोनो सिद्धस्थ व्यक्तित्व के संगे हमरा सब बातचीत करब। ता धरि के लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला।